अनाथक नाथ, हम किया छी अनाथ। अहाँ शरण के तेजे केकरा दुआर जेबै, अपन दुखक मोटरी रखबै केकरा माँ। हे अनाथक नाथ, हम किया छी अनाथ। हम आनन्दे रहबैया बम भोला के दरबार, हम आनन्दे रहबैया, हम आनन्दे रहबैया। छोटी छोटी रोरी गरैया यो बाबा हमरा चले लो न जाइए, चले लो न जाइए दानी बुल लो न जाइए, तई पर सपेर पकैये यो बाबा हमरा चले लो न जाइए, यो बाबा हमरा चले लो न जाइए। नमस्कार, प्रणाम, गोर लागै छी। हम छी we Kumar और अपने सबके समक्ष आइ ई छोट छोट वीडियो क्लिप लऽ कऽ हम उपस्थित छी। एकर एकटा रीजन है जे कि हमर यूट्यूब चैनल छै वी कुमार ऑफिशियल, एकरा अपने सब सब्सक्राइब करी, नीचा सब्सक्राइब करी, बेल आइकन दबा कऽ क्लिक करी, ओकरा जे घंटी छै ओकरा अहाँ अपने क्लिक करिए और ज़्यादा से ज़्यादा अपने मित्र बंधु सखा संबंधित लग लिंक शेयर करी, जैसे कि हुनका सब लग पहुँचे और ई चैनल सब्सक्राइब करें। एकर बहुत नीक नीक चीज, बहुत सुंदर संगीत, बहुत सुंदर वीडियो वगैरह सब एहि चैनल पर आयत। और ई हमर अपन चैनल छी वी कुमार ऑफिशियल, फिर से एक बेर कहलहुँ हँ, एकरा अपने सब सब्सक्राइब जरूर करी और देखी सुनी और हमर काज केहन जे आबैवला वीडियो सब अइ, जे गीत सब अइ से केहन बनैया, तकर प्रतिक्रिया अपने सब कमेंट के माध्यम से जरूर दी। और डायलॉग तऽ घिसल पिटल छल, मुदा सब्सक्राइब अपने सब जरूर करी, आशीर्वाद दी ई छोट छिन बालक पर अपने सब। जय मिथिला, जय मैथिली, जय राजा जनक, जय माता विदेह, जय हो। बस एतबी कहि कऽ हम अपन शब्दके विराम दै छी। फेर से एक बेर कहि रहल छी, कृपया हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करी और शेयर करी और अपने सबके आशीर्वादक सपोर्टक बहुत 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 जरूरत है और आकांक्षी छी हम। तऽ इएह से जय मिथिला, जय मैथिली।